जय मिथिला। हम टिंकू झा। देखियौ, कपिलेश्वर स्थानमे मिथिलामे कोयला परका जे चाय होइ छै और सब शिव अनुरागी एतऽ जरूर पीबै छथि आ बहुत सुन्दर बनबै छथि ई भट्ठीके ओरिजिनल चाय। और शीशावला कपमे पीबऽके किछु आओर आनन्द छै। देखियौ, बना रहल छथि जे की नाम छै यौ? दिनेश प्रसाद। आँय? दिनेश साहु। दिनेश साहू। दिनेश मुखिया। उर्फ मुखिया। उप मुखिया जी। हिनकर चाही एक बेर कपिलेश्वर बाबाके दर्शन करऽ आयब तऽ जरूर पीबब, जरूर पीब। आ बहुत सुन्दर चाय पकबै छै। मिथिलाके मीठा भाषा होइ छै। देखियौ कते भीड़ छै मिथिलामे। जेनाही मीठा भाषा होइ छै, भीड़ लागल छनि चायके दुकान।